ओते। लेकिन एते भेलाके बावजूद फेर एकटा समस्या भऽ रहल छै जे एखनो अहाँके काठमाण्डू बहुतो अभिभावकके आकर्षण छै। नहि, अपने के की की देखियौ, बहुत आदमी अमेरिके जाय ला चाहै छै। हुनका तऽ हम अहाँ स्वतंत्र नहि, ओ तऽ हँ, अथी ओ तऽ से- शुरुए से ओ अपन हम बना अहाँ लेलकै रोकि नहि हँ। सकै छी। लेकिन जे हँ। अमेरिका में फैसिलिटी लेकिन छै से हम ई एतऽ दऽ हमरा देलकै। ई हमरा कहू ने कि काठमांडू में जे बच्चा सब जते पढ़े जाइ छै ओकर परसेंटेज सक्सेसिव ओकर रेट कते छै, आ जे जनकपुरे में बैठ के अभिभावक के निगरानी में पढ़ाई कर रहल छै ओकर सक्सेसिव रेट कते छै? जी जी वही से ज्यादा रेट तऽ अइ छै। जनकपुर में ही आई बच्चा के 10 क्लास होए, 12 क्लास तक होए, एक कॉलेज स्कूल सब जे मेहनत करके बच्चा के एगो मीन तैयार कैले छै। आइ अहाँ कहू 2 दिन लागी दऽ देलियै आ ओ वही वही आइ भी टॉप करै छलै बच्चा, ओहो टॉप केलकै। अहाँ केना कहै छी कि हम टॉप करा देलियै? ओकर तऽ बेस रूट तऽ हमसब बना के देले छी ने। जी जी हमर तऽ वही जते अथी है वहीसँ नीक तऽ हमर हमर जगह तऽ भेबे कलै ने। आइ हम कथी कहलियै कि एगो राजधानी जब जनकपुर बनलै तऽ पहिलेके जे ट्रेंड स्कूल जनकपुरमे चलै छलियै ओहिमे खुद एहिके संचालक सब अभी अपन अपन स्कूलके रिवाइज केलथिन हँ, बहुत कुछ जी जी सिस्टममे रिवाइज केलथिन हँ, नया नया तरीका सब। जेना पहिले कंप्यूटरके एहि कोर्स करै छलियै विद्यार्थी सब तऽ सिर्फ कंप्यूटरके एगो नॉलेज नॉर्मल रखै छलियै। आबके समयमे जनकपुरमे बहुत सारे एहन कंपनी जो जनकपुरके विद्यालय सब प्राइवेट स्कूल सब टाइप छै जे ओहिके बाहरके टीचर ये पढ़ेबे करै छै, लेकिन एक्स्ट्रा करिकुलम सब ओहिमे ऐड कऽ के यूके के होइ बाहर बाहरके सर्टिफाइड कोर्स सब कऽ के 1 क्लास के 2 क्लास के 5 क्लास के जते क्लास के पढ़ै छै वो जौरे जौरे ओहू के ऑनलाइन परीक्षा दऽ के ओहो सर्टिफिकेट हासिल कऽ रहल छै।